हमर भाय बहिन, बहुत बहुत धन्यवाद। जतेक लोक बैस कऽ प्रभु यीशु मसीह के सुसमाचार के सुनै छी, हुनका हम धन्य कहै छियनि। बहुत लोक छथि कि अपन समयके अनेरे बिता रहल छथि आ एम्हर ओम्हर बैस कऽ गप मारि रहल छथि। विशेष कऽ कऽ हम गामक जिनगीके विषयमे अहाँके बाजि रहलहुँ हेँ, किएक तऽ हमहूँ गामेके लोक छी। लोक दलानपर बैस कऽ, दुआरिपर बैस कऽ, खेतमे बैस कऽ, खलिहानमे बैस कऽ, गाछीमे बैस कऽ अनेरेके गपशप कऽ कऽ अपन जिनगी बिता रहल छथि। मुदा कतेक अहाँ धन्य मनुख छी कि अहाँ परमेश्वरक वचनके सुनि रहल छी, अपन समयके बिता रहल छी। ई थिक ज्ञानके भरपूरीके दिस गेनाइ। ज्ञानक भरपूरी एहि तरह, एहि हिसाबे होइत अछि। संत पौलुस रोमियोक पत्री तकर 15 अध्यायमे ओकर 14 पदसँ लऽ कऽ 17 पदमे एहि बातक कहै छथिन। रोमियो पत्री तकर 15 अध्याय तकर 14 पदसँ लऽ कऽ 17 पदमे ओ कहै छथिन कि ईश्वरीय ज्ञानसँ अहाँ भरपूर भऽ जाउ, अर्थात यीशु मसीह के द्वारा जतेक शिक्षा मनुख जातिके देबल गेल अछि, वही शिक्षामे अहाँ बनल रहू आ वही शिक्षाके अनुसार अहाँ अपन जिंदगीमे काम करैत रहू। दोसर गपमे प्रभु यीशु मसीह जे किछु अहाँके सिखौने छथि, जे किछु अहाँके बतौने छथि, तकरे अनुसार ओकर अनुसरण कऽ कऽ, तकरा अपन जिंदगीमे लागू कऽ कऽ ओकरे अनुसार चलियौ, तहन अहाँके जिंदगीमे ईश्वरीय ज्ञानके भरपूरी भऽ जायत। एक गोटे हमरासँ पुछलखिन कि यौ, अमुक मनुख प्रार्थना करै छथिन आ लोग चंगा भऽ जाइ छथि, लोग ठीक भऽ जाइ छथि, की कारण अइ? आ हम करै छी तऽ लोग चंगा नहि होइ छथिन, हमरा कनि समझा दिअ। हम हुनका कहलियनि कि एकरामे दूटा भेदक बात अछि, कनि सुनियौ। ओ कहलखिन कि हँ भैया, बता दिअ। पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि, पहिल गपके देखियौ, ओ ई थिक कि परमेश्वर केकरो केकरो, अर्थात कोनो कोनो मनुखके विशेष दान दऽ दै छथिन, जाहि दानके कारणे ई काज हुनका जिंदगीमे भऽ जाइ छनि, अर्थात चंगाईवला आशीष हुनका लग छनि आ तहन ओ प्रार्थना करैत छथि, मनुख चंगा भऽ जाइत छथि। तऽ एहिमे निराश होयबाक जरूरत नहि अछि कि हुनकर प्रार्थनासँ चंगाई होइत अछि, हमर प्रार्थनासँ चंगाई नहि होइत अछि। दोसर गपमे चंगाई अहूँके प्रार्थनासँ हेतै, अहूँ अपन प्रार्थनासँ चंगाई कऽ सकलहुँ हेँ, मुदा एहि तरहके विश्वास अहाँके अपन जिंदगीमे व्यक्तिगत रूपे आनऽ पड़त कि हाँ प्रभु, हम भी चाहै छी कि जेना अहाँ हुनका चंगाईके लेल इस्तेमाल कऽ रहलहुँ हेँ, हमरो करियौक। बुझलियै? इएह थिक एकर बहुत सरल आ सटीक उत्तर पवित्र पोथी बाइबिलसँ। एक बात तऽ सीख गेलहुँ, हम विश्वास करै छी कि प्रभु अहाँके सिखा देलखिन। एकर मतलब यह भेलै कि दोनों परिस्थितिमे अहाँके निराश होयबाक जरूरत नहि अइ। यह थिक परमेश्वरके ज्ञानके भरपूरी। परमेश्वरके ज्ञानके भरपूरी एहिमे होइत अछि। प्रभु चाहैत भी छथि कि हुनक ज्ञानसँ अहाँ परिपूर्ण होइत जाउ। प्रभु यीशु मसीह स्वयं कहलखिन, अपन मुखार वृन्दसँ बाजलखिन कि हम चाहैत छी कि परमेश्वरके ज्ञानसँ मनुख परिपूरित भऽ जाइक, पूर्ण भऽ जाइक, भरपूर भऽ जाइक। यिर्मयाह जे भविष्यवक्ता रहथि ओ कहै छथिन कि परमेश्वरके ज्ञानके नहि भेलाके कारणे हमर लोक नाश भऽ रहल छथि। मान लियौ कि संसारिक ज्ञान अहाँके लगमे बहुत अइ तऽ अहाँके घमण्ड भऽ गेल आ परमेश्वरके ज्ञानके खोजनिहार अहाँ बनबे नहि करलहुँ तो परमेश्वरके संसारिक ज्ञानसँ की जरूरत अछि। एसाया अपन पोथीमे बाजैत छथि कि संसारके ज्ञान मैला चिथड़ा नुंगा कपड़ाके समान अछि जकर उपयोग खाली एम्हर ओम्हरके काजमे होइत अछि, अर्थात ओकर बहुत बेसी महत्व नहि रहैत अछि। इएह थिक संसारके ज्ञान। मुदा एहि ज्ञानमे जहने अहाँ फँसि गेलहुँ, अहाँ उबरि कऽ सन्मुखमे परमेश्वरके इजोत लऽ कऽ नहि आबि सकलहुँ हेँ। परमेश्वर चाहै छथि कि हुनक इजोत जे अहाँके ओ देने छथि तकरा अहाँ मनुख जातिक लेल प्रकट करियौक जिनका लगमे परमेश्वरक इजोत नहि छनि। दोसर गपमे जिनका लगमे परमेश्वरक ज्ञान नहि छनि। जहन ई काज अहाँ केनाइ शुरू कऽ देलियै, परमेश्वर आनन्दित भऽ कऽ, परमेश्वर हर्षित भऽ कऽ एहि बातके कऽ रहल छथि, एहि बातके कऽ देताह। समस्त बातमे परमेश्वर पिताके इच्छा अहाँके जिंदगीमे जहने चलि आयत, परमेश्वरके ज्ञानके भरपूरी अहाँके जिंदगीमे चलि आवत। यह परमेश्वर अहाँके सिखाबऽ चाहै छथिन। हुनक ज्ञानसँ अहाँ भरपूर होइत जाउ। अब हमरा विदा दिअ।